टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब दोसर थसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 5 पद के देखब। प्रथम थसलोनिकोक पोथीक अध्ययन में हमरा सब तकर 4 अध्याय में आ तकर 13 पद में एहि बातक देखने छलहुँ हेँ जे कलीसियाके उठाओल गेनाइ के ऊपर ओतऽ जोर देवल गेल छलैक आ ओतऽ प्रभु यीशु मसीहके दिनक विषयमे दोसर गपमे प्रभुके दिनक विषयमे बताओल गेल छलैक आ महाकलेशक ऊपर ओतऽ गप कयल गेल छलैक। एहि धरती पर प्रभु यीशु मसीहके आगमन एकटा अद्भुत बात हैत, एकटा आशाके इजोत झलकऽवला गप हैत। मसीहके एहि धरती पर औनाइ बड पावन चिन्ह अछि, किएक तऽ जहिया मसीह यीशु एहि धरती पर आबि जेताह ओहि दिन विश्वासीके लेल बड महान दिन हेतैक। तेँ जे केओ वास्तवमे विश्वासी छथि हुनक दोसर आगमनके प्रति स्वयंके तैयार कऽ रहल छथि। प्रेरितक एहि पोथीमे जोर देबल गेल अछि महाकलेशक कालक ऊपर, मुदा ओ एहि बातक ऊपर सेहो बतौने छथि कि कलीसियाक ओहि कालमे दुख उठेबाक आवश्यकता नहि पड़तैक, किएक तऽ कलीसिया तऽ एखने दुख उठा रहल अछि। सर्वप्रथम एहिठाम तऽ उठाओल गेनाइक ऊपर खूब गप भऽ रहल अछि। देखियौ पद 1, हे भाइ सब, हम अपन प्रभु यीशु मसीहके अयबाके आ हुनका लग अपन जौर होयबाक विषयमे अहाँसँ विनती करैत छी। दोसर थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 1 पद एहि बातक एहिठाम कहैत अछि, हुनका लेल जौर भेनाइ ई तऽ कलीसियाके उठावल गेनाइक सम्बन्धमे बाजैत अछि आ एहिठाम प्रथम हुनक दोसर आगमनक ऊपर अछि आ जे ओहि धरती पर पुनः आबि रहल छथि एहि कालमे कोनो न्याय नहि हेतैक, किएक तऽ ओहि कालमे प्रभु यीशु मसीहक आगमन लोकक आशाक लेल भऽ रहल छनि। प्रभुक दिनमे उठावल गेनाइ एहि बातक हमरा लोकनि दोसर थसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 2 पदमे देखैत छी। नहि तऽ कोनो आत्मा वा वचन वा पत्री आ द्वारा मानियोक जे हमरा दिससँ जँ होइक, ई बुझि कऽ जे प्रभुक दिन आबि गेल अछि, अहाँक मोन अचानक स्थिर नहि भऽ जाइक आ नहि अहाँ घबराउ। पवित्र पोथीमे बहुत ठाम एहि बातक लऽ कऽ बताओल गेल अछि आ बड्ड महोदेवक लेल अर्थात एहि बड्ड महात्माक ऊपर एहि बातक बताओल गेल तथ्यक विषयमे गप करैत अछि। तहन कहल जा सकैछ जे प्रभुक दिससँ जे नजीकी बात अछि, जे जिनगीक गप अछि, ओ इएह थिक कि प्रभु यीशु मसीहक दिन बड्ड नजदीकीमे अछि, ओ बड्ड नजीकेमे हमरा सभक सन्मुखमे उपस्थित होबऽवला छथि। प्रभुक दिन कलीसियाके उठावल गेनाइक दिस जोर दैत अछि, अर्थात उठावल गेलाक विषयमे बाजैत अछि। यीशुक दिन अर्थात अनुग्रहक काल एहि समाप्तक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ अनुग्रहक काल तहन समाप्त भऽ जेतैक, प्रभुक दिन आबि जेतैक। प्रभुक दिनक विषयमे पुरना नियमक पोथीमे बहुत ठाम लिखल गेल अछि। जतऽ विषय उठावल गेनाइ अछि, प्रभुक दिन रातिसँ आरम्भ होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी योएलक पोथीमे अन्हारक रातिक विषयमे बताओल गेल अछि, अर्थात एहि कालके अन्हारक रातिक संज्ञा देवल गेल अछि, इजोत नहि बाजल गेल अछि। ई न्यायके काल होइत ई अन्हारक रातिसँ आरम्भ होइत अछि, जेनाकि इब्रानीके प्रतिदिनक आरम्भ होइत अछि। साँझ क भिनसर प्रथम दिन छल। उत्पत्ति एक अध्याय तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ तकरा बादमे एहि शब्दक ऊपर जँ अहाँ विचार करबै तऽ पायब कि पानिसँ ओहिठाम ओ आरम्भक कथा कयल गेल अछि। थसलुनिकाके समस्त लोकक ई बातक मानबाक रहनि जे प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर आबि रहल छथि, बड्ड शीघ्रतामे आबि रहल छथि। तेँ संत पौलुस हुनका सभक प्रभु यीशु मसीहके शान्तिमे, हुनक ज्ञानमे, हुनक प्रेममे, हुनक साहसमे, हुनक सामर्थ्यमे एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सब निराश नहि होयब, मुदा प्रभु यीशु मसीहके शान्तिमे, हुनक सामर्थ्यमे स्वयंके देखब वा पायब। हमरा सब एहि आधुनिक युगमे सब किछु पाबि सकैत छी, मुदा प्रभुक दर्शन नहि पाबि सकलहुँ हेँ। जे प्रभुतामे नहि छथि ओ कहियो एहि बातक अपन आँखिसँ नहि देखतथि। अर्थात जे केओ उद्धार प्राप्त नहि कयने छथि हुनका प्रभुक दर्शन नहि भेटतनि। उद्धार प्रभुक बिनु अहाँ नहि पाबि सकलहुँ हेँ। अहाँ सतत प्रयास कऽ लिअ, मुदा उद्धारक बिनु अहाँ प्रभुक अपन नजरिसँ, अपन आँखिसँ नहि देख सकलहुँ हेँ। पौलुस तिमुथी आओर सिलासके एहि बातक बड स्पष्टतासँ बाजैत छथि आ जाहि वाचाक ओ सभठाम प्रसारित कऽ रहल छथि वा कऽ देने छथि, अहाँ बाजियौ कि प्रभुक दिन आबऽवला अछि। किएक तऽ बजनाइ बड आसान अछि, मुदा करनाइ तऽ अहूसँ बहुत बेसी मुश्किल अछि। एहि बातक अहाँ एना बुझि सकलहुँ हेँ कि मानि लियौ अहाँ किनको कहलियै कि अहाँ आउ काल्हि हमरा घरपर, हम अहाँके 200 टाका दऽ देब। आ जहन ओ अहाँके घरपर आबि गेलाह आ जहन अहाँके 200 टाका अहाँके जेबीसँ निकालऽके आवश्यकता पड़ि गेल, काल आबि गेल, तहन अहाँ बहुत बहाना लगा सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ दैयो देलियै तऽ बादमे पछतायब किएक हम हुनका 200 टाका अनेरे दऽ देलियनि। किएक तऽ बजनाइमे आ करऽमे बड़ अन्तर होइत अछि। प्रभुक दिन अर्थात प्रभुक दिनक लऽ कऽ ओहि भाषामे तकनीकी रूपमे किछु फरक भऽ सकैछ, मुदा जाहि बातक शुरुआत एहिठाम भऽ रहल अछि ओ इएह थिक कि तकलीफक दिनसँ होइत अछि। अर्थात महाकलेशक कालक बाद लोक 1000 बरखक बादमे प्रभुक राज्यमे प्रवेश करताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके न्याय एहिठाम लोक अपन आँखिसँ देखथिक। योएल एहि बातक एहि अध्यायमे बहुत नीक रीतिसँ बखान कयने छथिन, किएक तऽ पेंतिकोस्तक दिनमे एहि बातक बड स्पष्ट रूपेँ कहल गेल छलैक जे अपन महिमामे, मुदा प्रभुक महिमामे ओहि बातक बजबाक प्रयास करनाइ अछि। जाहि बातक अहाँ सीखऽके वा सिखाबऽके प्रयास करैत छी ओहि बातक अपन महिमामे नहि, मुदा प्रभु यीशु मसीहके महिमामे, प्रभुके महिमामे अहाँ एहि बातक देखियौक। किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि बातक ओहि दृष्टिकोणसँ अहाँक नजरिसँ नहि देखताह, मुदा ओ अपन दृष्टिकोणसँ देखतथि। ओ अपन महिमामे ओहि सभटा बातक विश्लेषण करतथि, अहाँक महिमामे वा अहाँक नजरिमे नहि करतथि। किएक तऽ ओहि बियारमे जँ अहाँ बहि जायब, अर्थात जे बियार अखन संसारमे बहि रहल अछि, तहन अहाँक भाषाई अन्तरणक कारणे प्रभुक दिनक अहाँ नहि बुझबैक, आर जे आशीष अहाँक भेटयवला अछि ओहि आशीषसँ अहाँ वञ्चित भऽ जायब। आ कोनो सामान्य हवा नहि छल, ई तऽ समस्त नगरीके झकझोर देबऽवला बियार छल। योएलक भविष्यवाणीमे, अर्थात हुनक भविष्यवाणीके मुताबिक ई कथा भऽ गेल छल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक भविष्यवाणी कयल गेल छलैक ओहिमे सँ बहुत भविष्यवाणी पूर्ण भऽ गेलैक, मुदा आब जे किछु हुअवला अछि, अर्थात जाहिसँ भविष्यवाणीक विषयमे पूर्णताक दिस इशारा कयल गेल अछि, ओहिमे सँ एकटा भविष्यवाणी इहो थिक कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन एहि धरती पर बड़ शीघ्रतामे हुअवला छनि। प्रभुमे एहि बातक ओ ओहिठाम बुझि रहल छलाह, ओ भविष्यक कथा छैक। भविष्यवक्ता सभ एहि बातक बड़ स्पष्टताक साथ अपन-अपन पोथीमे अभिव्यक्त कयने रहथि। पतरस अपन पोथीमे पुनः प्रभुक दिनक विषयमे बताबय रहल छथिन। मुदा प्रभुक दिन रातिमे अचानके जेना चोर आबैत अछि ओहि तरह आबि जेतैक, मुदा ओ कलीसियामे ओहि तरह नहि औतैक। पहिल थेसलोनिकीक पोथी 5 अध्यायमे एहि बातक स्पष्टताक साथ हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। कलीसियाके जागृत रहबाक आवश्यकता अछि आ प्रभुके आबऽ के अर्थात प्रभु यीशु मसीह के एहिठाम दोसर आगमनों के प्रति खूब सजगता के साथ बाट जोहबाक अछि, अर्थात हुनक बाट जोहित रहू। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक एहि तरह बताओल गेल अछि। जे केओ अपन भायसँ प्रेम करैत छथि ओ इजोतमे रहैत छथि आ ठोकर हुनका नहि खसाबैत छनि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 10 पदमे देखैत छी। एहि तरह एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे जे बात बाजल गेल अछि, जाहि बातक प्रकाशनक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, ओ इएह थिक कि ओ अबैया छथि। आ तकरा बाद पवित्र पोथीमे आर एकठाम एहि बातक एहि विषयमे बताओल गेल अछि। प्रकाशनक पोथी 6 अध्याय तकर 17 पदमे एहि बातक बताओल सेहो गेल अछि। किएक तऽ हुनक प्रकोपक भयानक दिन आबि गेल अछि, आब हुनका सन्मुखमे खेत ठहरि सकैत अछि। प्रकाशनक पोथी तकर 6 अध्याय तकर 10 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी आ तकरा बाद 17 पदमे सेहो देखैत छी। हम जे पढ़लहुँ हेँ ओ छल 17 पद। अहाँ एक बेर आर देखी। किएक तऽ हुनक प्रकोपक भयानक दिन आबि गेल अछि, आब हुनका सन्मुखमे के ठहरि सकैत अछि? ई कलीसियाक लेल नहि अछि, किएक तऽ कलीसिया हुनका लेल छटपटाक बाट जोहि रहल छथि। एक आदमी आबि रहल छथि, अर्थात प्रभु आबि रहल छथिन। एहि बातक लेल कलीसिया छटपटा रहल अछि कि हम कहिया प्रभुके देखिक। एहि तरहके छटपटाहट के जरूरत अछि, एहि तरहक छटपटाहट के आवश्यकता अछि। जेना कि एकटा प्रेमिका अपन प्रेमीक लेल बाट जोहैत अछि, ओही तरह हमरो सबके अपन प्रभुक लेल बाट जोहबाक अछि आ छटपटेबाक जरूरत अछि कि प्रभु आबि रहल छथि। ओ देरी किएक कऽ रहल छथिन, एहि बातक दिस कोनो तरहक मन लऽ जेबाक जरूरत नहि अछि। कोनो तरहे केकरो धोखामे नहि आयब। ध्यान दियौक, पवित्र पोथी बाइबिल एहिठाम कहैत अछि, दोसर थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 3 पदमे, कोनो तरहे केकरो धोखामे नहि आयब, किएक तऽ ओ दिन ओहि काल धरि नहि आयत जाबे धरि धर्मक त्याग नहि भऽ जायत आर ओ पापक पुरुख अर्थात विनाशक पुत प्रकट नहि भऽ जायक। अर्थात कोनो आदमी कोनो परिस्थितिमे कहियो अहाँके जँ लऽ जाइत अछि तऽ अहाँ कोनो परिस्थितिके कारणे ओतऽ नहि जेबैक। किएक तऽ एहि धरतीपर एहन बहुत लोक छथि जे अनेरे अहाँके बहका कऽ पापक दुनिआँमे लऽ जायत आ ओतऽ जाइतमे बहुत देरी नहि लागैत अछि। ओतऽ संगति करऽमे सेहो बहुत काल नहि लागैत अछि। हमरामे सँ वा अहाँमे सँ बहुत केओ एहन अनुभवी लोक छथि जे एहि बातक गवाही दैत छथिन कि ओहि कालमे, अर्थात जतऽ खराब लोक रहैत छथि, जतऽ प्रभुक लोक नहि रहैत छथि, ओहि कालमे, ओहि दिनमे जाइमे बहुत काल नहि लागैत अछि। मुदा हँ, ओतऽ जाइसँ पहिने ई विचार करियौ कि अहाँ प्रभुक लोक थिकहुँ हेँ। परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, अर्थात परमेश्वर अहाँक जन्म एहि धरती पर किएक देने छथि, एहि बातक ऊपर जँ अहाँ विचार करबैक तहन अहाँ ओहि तरहक काज करबाक लेल तैयार नहि होयब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महिमा अहाँक ऊपर प्रकट हैत आ प्रभु अहाँक कारणे एहि संसारमे एहि धरतीक ऊपर खूब आनन्द करताह। कारण की अछि कि अहाँ प्रभुक धियापुता थिकहुँ हेँ। जहन धियापुता आनन्दित होइत अछि तहन माय बाबूक बड्ड आनन्द भेटैत छनि। एहि बातमे हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी कि किछु लोक खसि नहि पड़तिक। दोसर बात अछि जाबे धरि खराब लोकक एहिठाम औनाइ सम्भव नहि भऽ जेतैक, ई दुनू बातक भेनाइ आवश्यक अछि। संत पौलुस कहैत छथि जे प्रभुक दिन अब सँ पूर्ण बातक घटनाक आरम्भ कऽ देतिक। अर्थात संत पौलुस बाजि रहल छथि कि प्रभुक दिन आबय सँ पूर्व एक बातक घटनाएँ बड आरम्भ भऽ जेतैक कि अशुद्ध लोग आर पापक करऽवला लोकक संख्या एहि संसारमे बढ़ि जेतैक। किएक तऽ वास्तविकतासँ लोक परे भऽ जेतैक, परमेश्वरसँ लोक अलग भऽ जेतैक, प्रभु यीशु मसीहके प्रेमसँ लोक वञ्चित भेनाइ शुरू कऽ देतैक। एहि कारणे परमेश्वरक एहिठाम दोसर आगमन भऽ जेतैक। जाबे धरि ई बात अर्थात कलीसियाके नहि उठावल गेनाइ भऽ जेतैक, ताबे धरि ई घटना एहि संसारमे घटतैक। प्रभुक दिन एहि रीतिसँ एहि संसारमे आबि जेतैक। लूकाक रचल सुसमाचार 18 अध्याय के 8 पदमे एहि बातक कहल गेल अछि कि प्रभुक दिन अचानके एहि संसारमे आबि जेतैक। दुःखक ई काल हैत, महाकलेशक ई काल हैत, ई काल बद कायर हैत, एहि कालमे दुःखे दुःख रहत। मुदा कलीसिया एहि बातसँ प्रभावित नहि हेतैक। एहि बातक उत्तर हमरा लोकनि पछिला अध्यायक अध्ययनमे सेहो देखने छलहुँ हेँ। संत पौलुस कलीसियाके उठावल गेनाइके विषयमे बहुत विस्तारसँ एहिठाम बाजि रहल छथि, अर्थात एहि पोथीमे, एहि पत्रीमे बाजि रहल छथिन। ओ एहि विषय पर अपन प्रथम पत्रीमे सेहो लिखने छथि वा लिखने रहथि, मुदा एहि पत्रीमे विशेष कऽ कऽ लिखने छथि। पहिल थेसलोनिकोक पोथी 4 अध्याय तकर 16 पद आ 17 पदमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ जे कलीसियाक उठावल गेनाइ बहुत आवश्यक प्रक्रिया अछि। संत पौलुस ओही बातक एहिठाम बता रहल छथि कि कलीसियाक उठावल गेनाइ बहुत आवश्यक योजनामे शामिल छनि, अर्थात परमेश्वरके परम आवश्यक योजनामे ई बात शामिल छनि ओ कलीसियाके एहिठामसँ उठा कऽ लऽ जेताह आर ओ अपन महिमाके बतेबाके बातक ओहिठाम देखताह, किएक तऽ जे अपन बातक बताबैत अछि ओ कतहु जेताह आर ओ बात बता रहल छथि जे प्रभुमे ओहि कथाके ओहि महिमामे ओ कहैत छथिन। आ इएह खराब लोक एहिठाम हमरा लोकनि एहि संसारमे देखबैक जे एहि समस्याके जन्म दऽ देतैक। रोमी साम्राज्यक पुनः अहाँ बाजि सकलहुँ कि एक बेर आओर स्थापना एहि संसारमे भऽ जेतैक, अर्थात खराब लोकक राजक स्थापना भऽ जेतैक। सब ठाम कायरे कायर बात रहतैक, कतहु नीक बात नहि हेतैक। आओर अपन बातक एहि रीतिसँ ओ कहैत छथि जाहिसँ प्रभुक महिमा हुनका सभक जिंदगीमे प्रकट भऽ जेतैक। घटनाक्रम इएह थिक। एहि बातक लऽ कऽ जँ अहाँ आगाँ बढ़बाक प्रयास करैत छी तऽ प्रभुक महिमामे स्वयंके देख सकबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक दिन आबि जेतैक आ लोकसभ जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयने छथि हुनका सभक जिंदगीमे बड कायर दिन आबि जेतनि। तैँ एखन अवसर अछि, तैँ एखन मौका अछि कि प्रभुके मानि लिअ आ हुनका शरणमे आबि जाउ। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ खूब नीक जिनगी जीउ, अहाँ अनन्त कालक जिनगीमे प्रवेश पाउ आर अहाँ सदा कालक लेल आनन्द मनाउ। ई तहने हैत जहन अहाँ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेबनि। ई बात तहने सम्भव हैत, किएक तऽ कोनो बातक लेल किछु तऽ करैए पड़ैत अछि। जेनाकि मजूरी तहने भेटत जहन हम मजूरी करबैक, आ जहन हम मजूरिए नहि करब तऽ अहाँके मजूरी कतऽसँ भेटत। ई बातक हमरा लोकनि बड़ स्पष्टताक साथ अपन वास्तविक जिनगीमे एहि धरती परहक जिनगीसँ सीखैत छी वा जनैत छी। ओहि खराब लोकक विषयमे आगाँ आओर कनेक बेसी बताओल गेल अछि आओर कनेक बेसी दर्शाओल गेल अछि। जँ अहाँ पद 4 के देखबैक तऽ एहि बातक पाबि सकैत छी, ओ विरोध करैत छथि आ प्रत्येक स्वयंके परमेश्वर पर वा पूज्य कहबैत छथि आओर अपना आपके पैघ ठहराबैत छथि, एतऽ धरि जे ओ परमेश्वरक मन्दिरमे बैसि कऽ अपना आपके परमेश्वरक प्रकट करैत छथि। दोसर थेसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 4 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। अर्थात मनुख स्वयंके ओहि कालमे परमेश्वरक समकक्षमे, परमेश्वरक समानतामे मन्दिरमे जाकऽ प्रकट कऽ देताह कि हमही प्रभु थिकहुँ हेँ, हमरे पूजन करू। एक गोटे कहैत छथि कि जे ओ परमेश्वर थिकाह। प्रकाशनक पोथी 13 अध्यायमे एहि बातक देखल जा सकैत छै वा एहि बातक अध्ययन कयल जा सकैत छै। अर्थात ओहि कालमे मसीही विरोधी तत्वक बड मजगूती प्राप्त भऽ जेतनि आ मसीही विरोधी तत्व बहुत बेसी काज करनाइ आरम्भ कऽ देतिक। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि जे ओ प्रभुक दिनमे, अर्थात ओहि कठिन दिनमे एहि बातक हमरा लोकनि देखबैक। आ जहन ओ एहि बातक कहैत छथि तहन ओ अपना आपके परमेश्वरक घोषित करैत छथि। दोसर शब्दमे ओ अपना आपके सर्वशक्तिमान घोषित कऽ रहल छथि आ संसारमे एहि तरहक लोक आबि जेतिक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि संसारक स्थिति केहन कार्य भऽ जेतिक आ मसीहक आगमन लऽ कऽ लोक जतेक आशावान छलाह हुनक स्थिति की भऽ जेतनि। हमरा सब प्रभु यीशु मसीह के आगमनों के प्रति आशावान छी। जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि ओ सब प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक प्रति आशावान छथि। एहिठाम प्रभु परमेश्वर के एकटा महान वक्ता कहैत छथि, अर्थात एकटा महान विद्वान बाजि रहल छथि जिनका पवित्र पोथी बाइबिल पर बड गहन अध्ययन छनि। ओ कहैत छथिन कि एहि कालमे बहुत लोकक मन एम्हर ओम्हर भऽ जेतनि, किएक तऽ शैतान ओहि कालमे चारू तरफ खूब खराब नृत्य करनाइ आरम्भ कऽ देतैक, लोकक मनक घृणित कऽ देतैक। मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहसँ नेह राखैत छथि हुनक मन ओहि घृणाक दिस नहि जेतैक, मुदा ओ आओर बेसी प्रभुक सन्मुखमे जेताह आ हुनका आर बेसी शोर पाड़नाइ आरम्भ कऽ देतनि। मुदा ओ यीशु एहि बातक बुझैत छथि कि हमर लोक केहन छथिन। तहन हम बुझि सकलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीह जहन ओहि कालमे प्रकट हेतैक तहन ओ की देखताह। तैँ हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार 18 अध्याय के 8 पद में देखैत छी कि जहन मसीह एहि संसार में दोसर बेर औताह तऽ की ओ लोकके विश्वास में देखतथि? कारण यह अछि कि ओहि कालक स्थिति बड खतरनाक भऽ जेतैक। दोसर थसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 5 पदक हमरा लोकनि देखबैक। की अहाँके स्मरण नहि अछि जे जहन हम अहाँक ओतऽ छलहुँ हेँ तहन हम अहाँसँ की कथा करैत छलहुँ हेँ? एहिठाम संत पौलुस थसलोनिका के कलीसिया के बता रहल छथि, आश्वस्त कऽ रहल छथि कि अहाँ प्रभु में मजबूत रहब, अहाँ एम्हर ओम्हर नहि जायब आ दोसरा के देख कऽ अहाँ पड़ायब नहि, किएक तऽ अहाँके स्मरण होयबे करत कि हम अहाँक ओतऽ की बाजने छलहुँ हेँ। एहिठाम 5 पद स्पष्ट करैत अछि कि संत पौलुस हुनका सभक एहि बातक ज्ञान दऽ देने रहनि अपन अल्पकालिक ओतऽ ठहरक कालमे कि अहाँ सबके प्रभु यीशु मसीहके दोसर आगमनक प्रति आश्वस्त रहबाक अछि, अहाँके विश्वास करबाक अछि। एहि बातक कोनो किस्सा कहानीक रूपमे लेबाक जरूरत नहि अछि आ नहि एहि बातक कोनो किताबी ज्ञानसँ खाली लेबाक अछि। संत पौलुसक एहि बातक ऊपर खूब योग्य विश्वास रहनि। ओ एहि बातक लग कहियो संकोचमे नहि पड़ल छलाह आ नहि एहि बातक लग ओ कहियो संकुचित भेल छलाह आ नहि कहियो हुनका एहि बातक ऊपर शंका भेल रहनि कि प्रभु यीशु मसीह नहि औताह। हुनका एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास रहनि, अर्थात कहियो हृदयसँ विश्वास रहनि कि प्रभु यीशु मसीह संसारमे जरूर औताह, हुनक दोसर आगमन आवश्यक छनि, किएक तऽ एहि कारणे पिता परमेश्वर अपन इकलौता पुतके पठौनहिए रहत, जाहिसँ मनुख जातिके विश्वास होइक कि हमरा लेल एकटा उद्धारकर्ता छथि जे हमर ध्यान राखैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि घबरायब नहि, किएक तऽ प्रभुक अहाँक ध्यान छनि। एक गोटे कहैत छलाह जे प्रचारक रहथि, एहि विषय पर ओ बेसी गप करैत छलखिन। ओ कहैत छलखिन कि ठीक हम एहि तरह विश्वास करैत छी जेना कि कोनो किसान जहन बीज बाउग करैत छथि तऽ ऊपरसँ तऽ किछु देखाइ नहि पड़ैत अछि, मुदा कालान्तरमे जहन वएह बीज बढ़ि कऽ खूब पैघ गाछ भऽ जाइत अछि आ ओहि गाछसँ ओ तरह तरहके फल पाबैत छथि वा कहियो कहियो बहुत बेसी फल पाबैत छथि आ हुनक हराक देख कऽ अर्थात गाछक हरा देख कऽ हुनक मन हरकित होइत छनि। तो कहै छथिन कि हमर विश्वास एहि तरहक अछि कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि आ जे केओ वास्तवमे प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि हुनका एहि किसानक तरहे विश्वास करबाक छनि जे अनेरे बीज बाउग कऽ कऽ ई विश्वास करैत छथि कि हमरा एहि खेतसँ खूब धान भेटत, गेहूँ भेटत वा जाहि बातक हम बाउग कयने छी वएह भेटत। जहन अहाँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास कयने छी तऽ अहाँ तऽ प्रभु यीशुए मसीहके पायब। अब हमरा विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।